हँ, मीरा मिश्रा गोर लगै छी। मिथिला सब गोटाके एहि वीडियोमे स्वागत अछि। तऽ देखियौ, हम मिक्स अचार कोना बनबै छी से हम सब गोटाके रेसिपी बताबऽ जा रहल छी। देखियौ, सबसँ पहिले हरियर ताजा आम लेलहुँ, ओकरा धोइ लेलहुँ। ओहि आमके हम से 3 भागमे बाँटि देलियै अन्दाजेसँ गनि कऽ, आओर 2 भाग आमके हम सोहि लेलहुँ हन, देख सकै छी अहाँ सब, आओर तेसर भागके से हम टुकड़ी टुकड़ी काटि कऽ ओहिमे कऽ देबै। बहुत सुन्दर ई अचार अहाँके बनै छै, मिक्स सालो साल अहाँके रहत, खराब नहि होइ छै। बहुत रास अहाँ सबके फरमाइश छलए। तऽ तकर बाद ओ आम जे सोहने छलियै तकरा बढ़िआँसँ सबटाके घसि लेलहुँ। घसलाके बाद ओहिना पानि तानि नहि गारलियै, ओहिमे जे टुकड़ी काटिके रखने छलियै से दऽ देलियै। आ तकर बाद ओहिमे बढ़िआँसँ कनि नून दऽ देलियै, करीब आधा किलो नून देलियै। अचारमे कखनो नून कम नहि दियै, खराब होइके चांस रहै छै। तऽ कनि नून दऽ देलियै, बढ़िआँसँ हरैद दऽ देलियै, आओर अजवाइन जकरा जमाइन कहै छियै अपनासब से दऽ देलियै। तऽ हम तऽ हरेक साल बनबै छियै, बहुत सुन्दर अहाँके ई सालो साल रहत। आओर अगबे अहाँ कुच्चा बनायब तऽ सेहो होइ छै, अगबे घसि कऽ बनायब तऽ ओकरा लोक कुच्चा कहै छै। एहिमे हम सब किछु दऽ दै छियै। देखियौ, हरियर मिरचाइ दऽ देलियै यऽ, आओर कटहर अहाँ सङ्गे ओही दिन सेहो दऽ सकै छियै, लेकिन हमरा कनि एक दिन बाद एलै, साँझमे खरीद कऽ एलै तऽ हम एक दिन बाद देलियै। तकर बाद एकरा रौदमे दऽ देलियै यऽ। आ ताबत एम्हर सबटा मसल्ला ओरियान कऽ लेलहुँ। अहाँके काला सरसो भऽ गेल, सुखायल मिरचाइ भऽ गेल, जीर जमाइन ई भऽ गेल अहाँके मंगरैल, ई भऽ गेल मेथी, ई भऽ गेल अहाँके सौँफ। तऽ सब किछु हम से अचारमे हाथेके मसल्ला बनाकऽ दै छियै। देबाको चाही, नानी दादीके तरीका छै, जखन अचार बनाबी तऽ सबटा मसल्ला तैयार कऽ कऽ दियौ, किएक तऽ मार्केटके बुझिते छियै सबगोटा जाहिमे केमिकल रहिते टा छै। तकर बाद सबटाके हम से धीरे धीरे मीडियम आँच परमे से भुजि लेलहुँ हँ, गरम कऽ देलहुँ, नहि बेसी नहि ओतेक कम। आओर सौँफके बहुत हल्का से भुजल जाइ छै, बेसी भुजबै ने तऽ ओकर अपन सेंट चलि जाइ छै। आ मंगरैल तऽ मीडियम आँच पर भुजि कऽ मंगरैल तऽ ओहिना पड़ै छै। मिरचाइके सबसँ बादमे कनि गरम कऽ देलियै। ओना धूपमे अहाँ सेहो कऽ सकै छी, लेकिन एहिपर बढ़िआँ भऽ जाइ छै। तऽ देख सकै छी अहाँ सब। तकर बाद सौँफके हम सबसँ पहिले खल मूसरमे एकरा हल्का सा से चूरि लेलहुँ, किएकि एकरा मिक्सीमे पाउडर नहि बनेबै ताहि दुआरे सबसँ पहिले राखि लेलहुँ। तकर बाद सबटा मसल्लाके हम मिक्सीमे पीस लेलहुँ। अहाँ सबके ओतेक पीसैत नहि देखेलहुँ, किएकि बहुत से लम्बा भऽ जाइ छै वीडियो, तऽ ओहो अहाँ सबके अकछ लागत। हमरा होइए जे कम समयमे अहाँ सबके हम से नीक जानकारी दी। तऽ सबटा हम मसल्ला फेर मिक्सीमे पीस लेलहुँ। पिसलाके बाद से सबटा एहिमे कऽ से दऽ रहल छी, देख सकै छी अहाँ सब। आओर मंगरैल तऽ ओहिना सौंसे पड़ै छै। जतेक सबटा देखेने छलहुँ सबटा भुजि कऽ पीस लेलियै यऽ, आओर ओहिमे कऽ से दऽ रहल छी। बहुत रास अहाँ सबके फरमाइश आयल छलए जे कनि ई अचारके रेसिपी बता दिअ। फाड़ा अचारके सेहो अहाँ सबके हम अपलोड कऽ देने छी वीडियो बनाके रेसिपी, जेना अपना सबके जमानामे बनै छलए तहिना हम बनबै छी, एकदम बहुत सुन्दर बनै छै। तकर बाद सबटा मसल्लाके बाद हम 1 लीटर तेल एहिमे कऽ दऽ देलियै यऽ। आओर ओ कम बेसी कतेक अहाँके अचार अछि से ओ अहाँ अपन हिसाबसँ देख लेबै, मिलेलाके बाद पता चलै छै जे हँ कनि बढ़िआँसँ तेल अहाँके सङ्गे सब किछु दऽ देलाके बाद जे रौदमे देबै ने तनिका पानि सुखा जायत आ तेल रहि जायत। आ अचारके अगर बेसी रौदमे लगाकऽ तेल देबै तखन ओ से ने टाइटे रहि जाइ छै, ताहि दुआरे सङ्गे ओ अन्दाजसँ ताबत हम 1 लीटर तेल देलियै। ओकरा 1 हफ्ता रौदमे घर बाहर करैत रहलहुँ। तकर बाद फेर आइ अहाँके हम से देख सकै छी आधा पौन लीटर तेल करीब गरम कऽ के ओहिमे अहाँके से हींग दऽ कऽ एकरा खौलेबै तखन देबै, तऽ ओ ने बहुत दिन तक अहाँके आओर अचार टिकाउ रहै छै। देख सकै छी अहाँ सब जे हींग दऽ देलियै यऽ। हींग देलाके बाद ई तेलके बढ़िआँसँ खौला देलियै। खौलेलाके बाद फेर ठण्डा कऽ देलियै। ठण्डा जहन पूरा भऽ गेलै तकर बाद देख सकै छी अहाँ सब जे अचारमे कतेक सुन्दर रङ्ग आबि गेल छै। 1 हफ्ता बाद तखन एहिमे कनि कश्मीरी मिर्चके पाउडर दऽ देलियै यऽ, जे कनि रङ्ग आओर सुन्दर भऽ जेतै। ओना जे मिरचाइ हाथसँ कुटिके देने छलियै तऽ लाल बून्द छलैहे, देख सकै छी अहाँ सब। तकर बाद फेर तेल दऽ देलियै, किएकि अचार कनि तेलगरे नीक होइ छै। कहबी छै जे अचार छियै, मतलब एकदम चटकार मारि कऽ खाउ, कनिए खाउ, सेहन्तगर रहबाक चाही, तेलगर रहबाक चाही। तऽ देख सकै छी अहाँ सब, ई भऽ गेलै अचार तैयार। अगर अहाँ सब एना बनबै छलहुँ सेहो बतायब, नहि बनबै छी तऽ जरूर बनायब अहाँ सब। ई सालो साल अहाँके अहिना रहत। तऽ भऽ गेलै 1 हफ्ता, 7 दिन 8 दिन अहाँके रौदमे दैत रहियौ, ओकर बाद देखियौ मतलब अचार तैयार भऽ गेलै। ओहिमे तेल देलाके बाद से हम 1 दिन फेर रौदमे दऽ देलियै, आ तकर बाद हैया शीशामे कऽ से राखि देलियै। कखनो अचार काँचके शीशामे राखी, किएकि अपना सबके देखैत हेबै जे नानी दादी माँ अपना सबके बुआममे से रखैत एलथि। सबके घरमे कतेक बुआम फूटैत हैत, फूटै छलै, फोड़ै छलहुँ हन अपना सब, याद हैत बचपनमे। तऽ देखियौ बहुत सुन्दर बनलैए। तऽ अहाँ सब बतायब अहाँ सबके रेसिपी केहन लागल। एहिना अहाँ सबके स्नेह आशीर्वाद प्रेम बनल रहै। हम जे बनबै छी हमर ई प्रयास रहैए जे अहाँ सबके बताबी नया जेनरेशनके लेल खास कऽ कऽ, ओना तऽ सबके घर घर बनिते यऽ। केहन लागल से अहाँ सब जरूर बतायब।